साथी रे तेरे बिना भी क्या जीना। दोस्त, कथी गाना उना गाबै छै? माल के फोन लगा ना, कनी एंजॉयो होतै। रे साहब, तू हमर माल से बात करबे? लगा ना दोस्त, कनी एंजॉयो होतै। Audio Jungle. Audio Jungle. कथी भेलियै? हेलो, हम माल अहाँके बिना मने नहि लगैया। नहि मन लगैया तऽ हम कथी करू? आउ मिल। आबि जाए, हमर ससुरो नहि घर। हम माल अबै छी, तैयारी रह। दोस्त मान गेलो, चल आब माल, चल चल चल। दोस्त, एगो बात कहियो? कह ना। तोरा माल से दिला देना। रे सार, माल हमर आ कब्जा करऽ चाहै छै तू? दोस्ती में इतनो नहीं कह सकै। चल ना, देखै छियै की होइ छै, चल। ये मान ले, एगो बात कहियो? कह ना। आई घर पर कोई नहीं, एगो चुमा दे ना। लड़ ले, जल्दी चलि जो, नहीं तो कोई देख लेते। चल ना तो ये एगो चुम्मा दियो ना। लऽ लिअ। दियो ना। ओकरा घर में के घुसले रहे, रुखा के जाके उन्हें कहब पड़ते की तुरंत घर में छड़ा से घुसलो, देखी करी। किया घुसल रहो? चल तऽ देखै छी रे दोस्त। रे रुक, बुढ़बा के कहै छी, बुढ़बे सर कहते। ओ बुढ़बा हो, घर में छाड़ा से घुसल ह। के कहल पहले बात करो? ई राकेश। चल, कनी देख लिए। चल। रुक जो कनी। चल चल चल। अरे वही तो ठीक है बात, तो वहीं से पचले रो। तू सब यहाँ कनी बउआ, बउआ रे, कब तक घर हो रे? कनी हटा तो तू पहिले, तू कनी साइड में वो बात हम तोरा देखा। सार सब घर में आके नान मटका करे हमरा घर वाली जोरे, सार सब। चल। तू सब हटका बउआ। चल डाकू। ओकरा पकड़ ए, ले। डाकू बारू का। पहिले हम अपना घर में नान मटका करे आवा बोसरो आर मौगी के घर में नहीं रखे के। ल चल सबके। चल। चक्कर बेटा, फनामा का बेटा होने ल चल। चल। फनामो का बेटा। चल मौगी, चल चल। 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 ल चल। चल। ए छोरा रे, तोरा जे कहैत रहै छु घर में रह, तऽ घर में केना नहीं रहै छी तू? हैं, देखी तऽ दू दूटा छिहत्तरा छोरा सब कहैत रहै छु नैन में टका घर में करे हो। सबसे पहिले तऽ तोरे डेंगेबो, की बुझली हे? नहीं मारो बुढ़वा, नहीं मारा। केला नहीं मारबो से गेल कह छली पहिले। घूमे, केंगा केंगा घूमे गेल घूमे छलियै। तू केला गेले? सिगरेट पिए गेल छले कि गांजा पिए? घूमे गेल छलियै। हैं, देखी तऽ दू दूटा के जर तू जुआन है, तू है पसंद कऽ के लायल छ ना। घर में बेटी पुतोह हमर रहैया, तोरा कतऽ छोड़ि दियौ? ओकरा केना इधर न सुनो दियौ ना, मारा? इधर सुनो ना, तू है बियाह करवा के लायल छ ना। तऽ तोरा नहीं कह देलियौ, हम थोड़ि तोड़ केलियौ। तू है पसंद केले छ ओहन रंडी मौगी। तऽ तू नहीं रखबे रौ बड़ हम बियाह केला करै लए राखब। फुरफुरायल रहे। केला राखब। हैं? तोरा तऽ सबसँ पहिले तो तू है पसंद के भरि के मारि दियौ। हैं, कथी कथी करैत रहै छ तू? तू है बियाह कऽ के लायल ना। चल डाकू ल। चल, फैसला करते वही। हाँ, मौगी के घर में नहीं रखे के है, चल चल। चल चल, दुनू छोरा के पकड़ के ले चल डाकू लग, तोरा फैसला कर दियौ। चल के चल भसुरो, चल। डाकू साहब कहाँ छै? बोलो, क्या काम है? हमरा घर में देखै छी दू दूटा ई छिछोरा निकल के खोल के चले नैन मटका करेला, कथी कहै छी के बोलैयो कनी डाकू साहब से हम बातचीत कहू। हेलो, साइड में बैठो, बुलाते हैं हम। साइड में बैठो। बैठिए साइड में बैठिए, बुला रहे हैं। चलो जी, चलो, बुला के लाते हैं उसको। सर सर सर, एक केस लेके आया, उसको थोड़ा सल्टिया दे तो अरे बहुत देख अच्छा नहीं रहा रहता। जी अभी। मसाज करे मालिक। ठीक है निकालो रे ड्राइवर गाड़ी निकालो था। बहुत देर से बैठा है। क्या चीज है मैटर? वो क्या बता घर में पकड़ा गया ना लव मैरिज का चक्कर। वो खाली लव है मैरिज चक्कर आता क्या है। करिएगा तो समय अभी कौन है सरवा देखो था, निकालो गाड़ी निकालो। Run. बैठिए सर। गाड़ी हटाओ ना रे यहाँ से, क्या रख रखे आया, गाड़ी हटाओ। पीछे करो गाड़ी। पीछे करो गाड़ी, पीछे करो। आओ जल्दी गाड़ी लगा करके साइड। अरे क्या मैटर है उसका? मैटर ये है जो जो आया है ना उसका बीवी के साथ पकड़ा गया उसका लवर, समझे? तो उसी का ससुर आया है फैसला करने के लिए आपके पास, तो वहीं पे बैठा है। तो इधर सुनो, आधा घंटा कहो उसको बैठने के लिए। ठीक है मसाज कर रहा है अभी। ठीक है ठीक है बोल देते हो। ओ चाचा थोड़ा देर बैठिए, आ रहा है, थोड़ा मसाज कर रहा है। साहब के कम से कम कहियो ना फैसला कऽ देतै। है तो आगू होबे कर दे। कते देर बैठू? 10 मिनट बैठो ना, 10 मिनट। ठीक है बैठो। 10 मिनट बैठवा देते। अरे जाओ ना रे। बुलाओ उसको। साहब यही आदमी हैं बड़े बुजुर्ग, इसी का मैटर हुआ। जाइए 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 आगे जाइए, घबराना नहीं है। डाकू साहब प्रणाम। प्रणाम प्रणाम। बोलो क्या मैटर है? मैटर यही है, हमरे गांव में हमरे घर में हमरे चूल्ही चौका में घुस का हमरे छौरी हमरे पुतहुआ जकरा सबके देख देख के ई दुनू नैन मटका करे छले, बुझलिए डाकू साहेब? एकरा सबके कम से कम ये दुनू गो बदमाश है, लवर चौदह हमर धिया पुता भऽ गेलै, बुझलिए? ये धिया पुता कहलिए एहन धिया पुता जलमैलो हमरा कोनो फायदा नहीं भेल। कम से कम गाँव वाला समाज के हम ले लिए बोला कर उचित फैसला होके चाहिए अभी तक। अरे कितना दिन इतना पे ये फैसला होते रहेगा, सब दिन यही मैटर आता है। ठोक दिए के फैसला कर दी हमरा सबके तो जल्दीए भऽ जेतै कनी ने। मंगल सिंह अहाँ की सिगरेट बीड़ी सिगरेट हम बीड़ी मजे से। पहले पूछो क्या हुआ। फैसला अहाँ कऽ दियौ बहुत जल्दी। फैसला फैसला जब कर देंगे तब सिगरेट पीने आए हैं यहाँ पर। जी हजूर जी हजूर जी हजूर जी हजूर भगा देंगे यहाँ से। ना हजूर ना ना। जो करेगा तो जल्दी करो, टाइम नहीं है। उसको पकड़ के लाओ, कौन सुना है? हाजिर करो। सर हाजिर करो सब। ए, चलो रे, जाओ यहाँ से। खड़ा हो। किनारे खड़ा हो। तुम यहाँ से साइड हो जाओ। तुम हो जाओ। यही दोनों है। ओ चाचा यही दोनों है। हाँ सर यही दोनों छे यो सर यही दोनों छे। कन्या को बुलाओ, कन्या को बुलाओ। अब जिनका नहीं नहीं यह छे कनी देख लिया आपका। ये जहाँ का लड़का। हाँ यह छे। अरे हाकिम साहब यही देखिए वहाँ सबके। दोनों को पकड़ के अपने में है। हाजिर करो। ए, खड़ा हो। ठीक है लगाए सर कौन? क्या करें? ओए बुढ़ाऊ के बुलाओ। ए चाचा आइएगा। खड़ा होइए यहाँ पे। कहियो की फैसला भेले अपने? हमने कहा इसमें पहले हमने सिर्फ फोन किए थे, फिर इसने मुझे मिलने के लिए बुलाया और मिलने के लिए बुलाया कौन? आज तुम्हारा मेरा दोस्त ऐसे साथ में भी गया। अब कहियो वही उचित फैसला है। साला ये गया था, तू भी जा। आई काल छोरी लवरी होता है, थोड़ा लवड़ा होता है, उसको बुला लेता है और घूम घूम पे तैयारी कर लेता है, समझिए। निकम्मा नहीं होता है, साला मोगी होता है, रंडी होता है। मोगी सब कुछ करवाता है, यही करवाती है। मैं तेरी ये फोन किया था, ये तो कर जाएगा। पूछो। ए ए तूने इसे क्या कर दिया है? इसको क्या किया जाए घर पर? वही फोन किया, बोला आए तो हम बोले आओ। तो तुम तेरे को दिमाग नहीं है कि मेरा शादी हो गया, इन दोनों को हम कैसे बुलाए? पैसा वैसा देता है? नहीं देता है। तुम्हारा लवर है चाहे तुम्हारा जो भी है, उसको घर पर कहाँ बुलाए? जब तुम्हारा शादी हो गया तो फिर उसको कहाँ प्यार करते इससे। प्यार करते तो शादी जिस समय किया उस समय तुम दिमाग नहीं लगाया? मम्मी पापा राजी नहीं था। मम्मी पापा राजी नहीं था तो फिर ऐसा किया है। मैं चलो ये नहीं रखेगा अभी, तब तुम क्या करोगी? लवर के साथ जाएंगे। लवर के साथ जाओगी? ठीक है। चलो ठीक है। हाँ, हाकिम जी, ठीक है। हाकिम जी, बुरा सर, बुरा ये बोल रहा है का कि जिसे शादी किया है ना उसके साथ नहीं रहेगा, जिससे पहले प्यार करती थी उसके साथ ये जाएगी। बुरा का आप ही बताइए कि क्या करेगा। उस चाचा को बोलिए कि आपके पुतहू जो है आपके बेटा के साथ नहीं रहना चाहती है, वो लवर के साथ जाना चाहती है। बुलाओ। आइए चाचा आइए। चलिए। कहियो मालिक। आपका पुतहू जो है बोल रही है क्या कि हम जिससे प्यार करते थे उसी के साथ जाएंगे, आपके माने जिससे शादी की उसके साथ नहीं रहेंगे, तो आप क्या कहना चाहते हैं? जाय दियो मालिक, जाय दियो, हमरा ओहन नहीं चाहिए, हमरा इज्जत पगड़ी तो है टिका, पूरे मोछदारी पाकि गेल। जाय दियो, जाय दियो, जाय दियो। जाने दें, जाय दियो। बाद में कुछ फिर नहीं कहिएगा। कागज पत्र बना दियो, जाय दियो, ओकरा कोनो लेना देना नहीं हमरा देखो ओकरा से। इसमें कोई कागज पत्र नहीं बनेगा, ये घर के अंदर के मामला है, पहले से फंसा, पहले का लवर है, इसलिए लेके जाने दीजिए। आप अपना बेटा दोनों शादी कर दीजिएगा। इससे इससे अच्छा इस दोनों को शादी करवा दीजिए। अब जाओ, बुढ़वा बुढ़ऊ बोल रहा है कि हम नहीं रहेंगे वो पुतहू उस घर में। जे निकाले हमर निकम्मा बेटा, कुछो करे कोई से कोई लेना पुतहू से देना पूछ नहीं। लीजिए। नहीं रहती तो नहीं रहो, हम नहीं जाए वाला छी पूछा, हमरा ओते टाइम नहीं है। चलो विदा करो, विदा करो, चलो विदा करो, जाओ। हम इसको रखबे नहीं करेंगे। तुम दोनों जाओ, तुम दोनों जाओ, मर जाइए। हम नहीं जाएंगे इसके साथ। क्यों नहीं जाएगा? लेके जाओ। हाँ तब तक तुम कहाँ रे? अरे देख लो, अपना ज्ञान में गोली मारेंगे, सारा दोस्त के साथ घुस पड़ने जाता है। दोस्ती हाथ का मारा जाता भोसड़ी वाला। अरे उसको पकड़ के लाओ। चलो, चलो, अरे आओ यहाँ पर। क्या करेंगे इसके? ए, तुमको क्या क्या हुआ था रे? उसके साथ मिंडा में कूदने के लिए बोलेगा तो दोस्त के साथ जाई माल मारे, माल मारने जाता है ये। फंस गया है। जी साहब। इसको ले जाओ अंदर ग्राउंड में। फंस गई हो दोस्त, ले जाओ इसको, बढ़िया से धो लो। मार साले को, मार साले को, मार साले को। देखते नहीं मारना। हेलो दोस्त, टीम मैथिली कॉमेडी ग्रुप के जितने भी लड़का है सबसे पैसे करवाते हैं। और देखिए, और हाँ जो लड़की का रोल लिए थे ना, यही था, यही और ये सब मतलब रोल लिए थे, आप तो देख ही लिए होंगे। और गुंडे वाले से भी मिलाते हैं आपको, गुंडा का बुढ़ा का रोल जो लिए थे उससे भी मिलाते हैं। 1 मिनट, 1 सेकेंड। हेलो, आ गए, यही है। और ये गुंडा का रोल लिए थे अनिल, हाँ, और ये बुढ़ा का रोल। बाकी सब लड़का टीम का। और नवीन तो देखो ना वो गन से खेल रहे हैं वहाँ पे। ठीक है, बाय बाय।